हाँ डार्लिंग बोलू ना केना छै अहाँ? बड़ बढ़िया हाँ, बोलू ना जानू I love you two. हाँ हमर दीदी के तऽ आरो रही अथी भेल। बोलू हमर दीदी बहुत हल्ला करी हमरा। हाँ, बोलू ना। अहीं आयब हम नहि आयब। है केकर फोन केकर फोन अबे केकर फोन केकर फोन है हैं ई ई ई ई फोन में चुम्मा चाटी भई है केकर फोन है हैं कभी आया के तोरा पर तोरा आया वही कर लगे कि ना हैं हैं बाप पता जो आई लगे ना आया पता ना हैं आई वही लगे पता ना हैं कथी है कथी भेल कथी भेल कथी नहीं भेल से कही ना हैं कोन छोरा से बात कर छौ कोन कोन काम कर छी को काम से मोबाइल पर बाप पता वही लगे ना हैं केकरा से बात करै छलियै आँय ये सत्यवर्ती केकरा से बात कर छलियै जेना तोरा किछो बुझले नहीं हो सब खेल गाय के ना भौजाई के तोरा पेटे सब कर्म कर रहली है बुझली? कथी चुप! कहियै भगा के लाई ऐसे कैला कैला नहीं भगवे हम कोनो बाते नहीं बुझलियै कैला? केना भगा कोन छोरा से बात कर छलू पूछी केकरा से बात करै छलियै बाज ना हमरा स्कूल के रहली है तोहर स्कूल के रहलौ आ के हौ उ तोहर के बाज ना मुंह में दही जमल हौ हम कुछ नहीं बुझे छियै एकरा घर से निकालू ये हमरा घर में नहीं रह सकिए हमरो दूगो बहिन है ना छोड़ दियो ना धिया पुता है गलती भ गेलै यऽ गलती कथी होते सब खेला तोहर हो सब खेला तोहर हो बुझलो कि नहीं गलती कथी होते चुपचाप एकरा घर से निकाल नहीं तो ठीक लगा के धो देबो नहीं जाते ई कल नहीं जाते गलती भ कल नहीं गेलै जाते कहै छी गलती भ जाए है हमरो घर में बहन सब है हैं और ये एहन कुलक्षणी के कारण से वो सब नहीं सीखते ओना नहीं करू ने एकरा घरे नहीं भेजियो ना एकरा पढ़ाई बिगड़ जतै रहे दियो ने एकरा चुप बाज नहीं सके छे तो एक लबाज से समझ ले है अपन झोला तोड़ा ले निकल ऐसे निकल ऐसे ये कोनो धर्मशाला न है पापी धर्मी सबके लिए ये जगह न है भागे ऐसे भाग भागना भागना चल जवान लोग से कहियो हाथ हम उठबे तऽ आई से हाँ, तो तोरा पूछो हाँ, तो तोरा पूछो हाँ, तो तोरा पूछो समझ जा जो चुपचाप अपन काम कर माथा हमर खराब नहीं कर आइ के बाद जे एकरा बजेले ना तो तोरा खैर न हो से समझ रखिए दीदी हम जाइ छी घरे। चल गोर कथी लगै छै भाग ना भाग ना गोर लगै छै माय हँ सुनै छियै सुनै छियौ कहै छियौ हँ तोरा मन नहि करे हो से कोई जे गोर उड़ जाइत दैतियै कोई खाना पका के खिया दैतियै आराम करतियै तो तोरा नहि मन करे है रे बौआ हमरो मन करैया घरमे कोइ अतौ तब ने हमरा गोर जतै आ हाथ जततै आ भनसा बना कऽ देतै नहा देतै तोरा तऽ चिंते नहि होगा हमरा पर तोरा चिंता हो बेटा पर जे तऽ बेटा पर चिंता न होबे तऽ केकरा पर चिंता रख के अब हमरा से तऽ नहि मन करे से घरमे पुतोह अबै बेटा के बियाह करै छियै आइ रे हँ तऽ बियाह शादी ओना होइ छै केकरो केकरो कहबै खोजि देतै लड़की देखबै तब ने बियाह होतै आगे के बात कहिया कहना हम लड़की तोरा खोजऽ नहि पड़तौ खोजऽ नहि पड़तै नहि हमरा नजर मे है एगो लड़की कोइ जाओ पसन्द करै छै बहुते प्यार करै छै हम ओकरा से बहुते प्यार करै छी हँ कतऽ है उ लड़की केना कहिए मायके से ठुनकी से प्यार करै छी कहूँ बोले नहि लागे ले कथी सोचै छै कह ना नहि किछु कहबै नहि तऽ सुनबै केना कहलियौ हँ ओ दामोदर भैया नहि है हँ ठुनकी। हाँ। ओकरे से प्यार करै छी। उ कहे हमरा से नहि बियाह करबै तऽ हम मरि जेबै ग। उ कहे आ हमरो ने मन करे बियाह करे के, ओकरे से बहुते प्यार करै छी। माय गे माय रे, तू सांप के बिल्ली में हाथ धरे छे, उ त काट ले तू से चाहे से। काटि लेतै काटि लेतै, हम ओकरे से बियाह करबै, बहुते प्रेम करै छी हम ओकरा जोरे। ये दैया गे रे, उ दमोदरा त से बदमाश है, से घर गुर सब तोड़ देतौ आ हमरो मारत तोरो मारतौ। मारतै तऽ मारतै, मौज हम ओकरे से बियाह कऽ के रहबो तऽ रहबो, हम कहि दै छियौ। ये दैया रे, हम केना कह जइयै दमोदरा के हमर बेटा ओ तोरे बहिन से प्यार करे छौ, झाड़ू लऽ के मारि के बेलगा देत। यौ छोटी, जाके बात करी ना। अच्छा ले, हम चक्करपुर वाली से जाइ छी बात करब, हम ओकरा से नहीं करबो बात। होतै। मान जतो तऽ मान जतो। हाँ, हमर इतना प्यारी माय छै से दुनिया में हमर कोई नहीं, तू ही हमर एकटा बात बुझै छी ने माय। तऽ तोरो बात बुझै छी न, ले नाम जाइ छी कह। होतै जो की। हाँ। खाना बना देले छी? हाँ बना देले छी, खा ले, हम अबै छियौ। होतै, हम खा ले। हेलो ये बंगा, कहिया ने अहाँके फोन लगी छल ग? आँय याम न, हमरा अहाँके बहुते देखऽ के मोन करी अबे। कतऽ छियै? गेटे पर छियै? तऽ याम न, हमर भुजिया नहीं घरे, बाजार गेल है। अहाँ जल्दी जल्दी आउ न। डेराइ छी कैला? हम छिते छिते ठीक लुया कि दे गई अबे। आइ बैठ के कते बात करबै। I love you फुलकी। दे गे चल अइलै। हाँ चलि एलियै। कि माय के हमरा लगी रोज फूल? हाँ लगा दे। लगा देता। हाँ बड़ बना लगिया। बंगा। हाँ जानू। हाँ बिना हमरा मोने नहीं लगे, आ नहीं अभी चलिए। केना आउ? अहाँके भैया तऽ गेट पर खाड़ रहै छल। बचर खसवा नहीं तर हम भैया भाभी बाजार गेले के। हम अहाँ बिना एको पल नहीं रह सकै छी। हमहूँ अहाँ बिना एको पल नहि रहि सकै छी। तऽ अहाँ हमरा पता को, हम अहाँ पता को हाँ छी। ताकै छी। के राधा कृष्णा सब के है? के है? के हो? बात न के बात न बहू की बात न, के हो? हाय के ये को से लाज शरम न हो? बियाहल छे, बियाहल छे, कनको लाज शरम का ना? आय भाई त कहे तो हमर बहिन बड़ सत बाती है। आय इहे सत बाती छे? बियाह क क आ तब यार के बदले छे, यार के बदले छे। भौजी, भाई के इज्जत डुबावे से पहले भाग गेल रहते ना। हुआ तो हम नहीं छोड़बै, हुआ तो हम नहीं छोड़बै, नहीं छोड़बै। ये भौजी, गलती भ गेल। अब भैया के नहीं है कथी कहब। भेलै? है, कथी ले हमरा बहिन के तू मारै छै? कथी ले मारै छै तू हमरा बहिन के? कह दै छै मसौआ। कथी ले मारै छै तू? हाथ नहीं लगो। है हमरा हाथ नहीं लगो तू। कथी भेलौ? कथी भेलौ? केना मारै छी तू? पूछ न तू अपन बहिन से, कोन या भतार के बजबी हम। फुलकी, कथी कहै छी? आँय? कृष्णा राधा बन के सुतल छल, सुतल छल। कथी कहै छौ भौजाइ? हाँ भैया, हम ओकरा जोरे प्यार करै छियै। हे भगवान, तोरा बियाह कऽ देने छु ने? बियाह कऽ देने छु ने? हमरा उ पसंद नहीं है। हम एकरा से बहुते दिन से बात करै छी भैया। निकालू आब अपन बहिन के। निकाल ना, कथी मुँह ताकी छे? निकालू हमर बहिन के, निकाल ले। हे दमोदरा, देखा एगो बात कहलियो ह। कथी? तोहर बहिन आ हमर बेटा दुनू गोरा लव करै छै। अरे कोन बहिन? ठुनकी। ठुन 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 ठुनकी? हाँ। ओ लव करी है? हाँ, हमरा बेटा से। हमर बेटा कहै छै हम फांसी लागि जायब आ वो छौरी फांसी लागि जेतै। हमरा बियाह कऽ दे के माय, हम बड़ी कठिन से तोरा लाइ लियो। हमर माथा काम नहीं करिया, की करू नहीं करू। निकालू ने अपन बहिन के। हम फांसी लागि जेबै, हम फांसी लागि जेबै हम। ओना नहि करा, समय बेरा ई दोसर चलै छै, धिया पुता सब एहने कर छै। हमहूँ बहुते सोच के एलियो, बियाह कऽ दह दुनू गोरा। हम तऽ कह एलियो हन, भगलो ह तऽ नहि, तऽ ओहि मंदिरे में बियाह कऽ दह, हम कुछो नहि कहै छियो। अपन बहिन के निकालब कि नहि? हम गोर लागि के कहै छियौ, तोरा जे मन होइ से कर, हम हारि गेली। ठीक है, हम तऽ नहि निकालब। हम अहाँ सनके नहि छी जे जीवन बर्बाद कऽ दियौ। एकरा कहि दियौ, ई सुधरि जाय, बुझलियै? आ काकी, अहाँ अहाँ अपन बेटाके नीकसँ पढ़ाउ लिखाउ। हमहूँ अपन ननदके पढ़बै छी, कनि अगाड़ी बढ़तै, पढ़ल लिखल रहतै तब बियाह करब। अच्छा ठीक है, हम जाइ छी, बेटा के समझा दिया आ तो अपना ननद के समझा दो, फोन फान नहीं करते। केला हमर बेटा पागल भ गेलै, कहिया फांसी लागि जाए। नहि करतै, ओकरा हम समझा दै छी। अहूँ अपन बेटाके कहियौ जे पढ़ैमे ध्यान दे, तखने ठुनकी से बियाह होत। अच्छा ठीक है, हम जाइ छियो। मेहमान के फोन करै छियौ, जो नहीं रह। हम नहीं जेबे। कहि दै छियौ, अरे बोना तोना के चक्कर में नहीं पड़, ओकरा अपन कोनो ठेकान नहीं। भौजी, भैया केना ओते बजै छै? हे हमारा तऽ भौजी भौजी जे करै छै, तो ओहि पंचकिया जोरे कथी करै छी? नहीं कुछ करै छी। नहीं कुछ करै छी? एके थप्पड़ में मुंह झाड़ि देबो। पढ़ाई लिखाई तऽ होइ छौ ने, आ जे से करै छै से करै। कथी बतियाइत रहै छी गे? कथी बतियाइत रहै छी? हम का कुछ बतियाइ छी पटकिया जोरे? तू ओकर मतारी आयल छलै, कह बियाह करा दे, बियाह कर दी ना। सुनि ले, कहै छी, अखन तक तोहर भौजाइके डिसीजन हमरा बहुत नीक लगलो। पढ़ लिख, ओहो छोड़ाके कहीं पढ़ती लिखती बढ़िआँ से, अपना पैर पर तहूँ खाड़ भऽ जेबै। आ अगर ओहो खाड़ भऽ गेलै पढ़ि लिखके तऽ ठीक है, हम ओकरेसँ बियाह करा देबो। आ नहि तऽ समझ राख, बुझले कि नहि? जो घरमे ओना नहि कर बहिन, बुझले? हमर नाक कटि जायत, इज्जत धजिया धजिया उड़ि जेतै। की कहतै समाजमे लोक गे? आँय, काँच कुमार रहितै तऽ एगो बातो छलैए। बियाह करा देलियौ तो अब हमरा घरके नहि, दोसर घरके अमानत छै, बुझली कि नहि? हाँ भैया, अब एहन गलती नहीं करबो। ये मेहमान के फोन करियौ, लऽ जेतै। जाओ, वहीं करूँगा। भैया, आइ नहीं जेबी, काल्हि चलि जेबै। और ठीक है, काल्हि जइहे, लेकिन ई गलत काज नहीं कर। आँय? होतै। ठीक है, जो घर में।